ई की भऽ गेलै फोफी? ये फोफी, फोफी, की होइया आ फोफी? की भेल? पता नहीं भाभी, बहुत उल्टी करे के मन करे। उल्टी करे के मन करैया? फोफी, ई की बाजि रहलियै अहाँ? हाँ, एगो बात कहू, कुछ दिन से हमरा कमजोरी आवे, माथा चक्कर देत रहे। माथा चक्कर दैया, कमजोरी होइया? और एतबे नहीं, खट्टा मीठा खाए के सेहो मन होइया। अब कते दिन अपना बेटी के अपना दरवाजा पर रखबै सरकार? बढ़िया केलहुँ, बढ़िया केलहुँ, आबि गेलहुँ अहाँ। देखियो, ज्यादे दिन जे है ना रिश्ता लगा भिड़ा के रखू के ने चाही। सही बात। चट मांगनी आ पट बियाह हो जाए के चाही। एकदम सही की? बात कहलिए। ताहि सही। दुआरे फाइनल सब कुछ भइए गेलै। हाँ। दिन अहाँ के दइए देलहुँ, जाइ छी आब सबके जते रिश्तेदार सब है ना सबके कार्ड छपा के आ बाटे पर। बियाह केना नहि करबी? बियाह तू नहि करबी रे? बाबू। बियाह नहि करबी? बाबू। ठीक नहीं कर रहल छी अहाँ सब। मारि दू तोरा। कहि दो। बियाह नहि करबी? थोड़े लकड़। आँय, भले हमर जान चल जाए तऽ चल जाए, लेकिन तोरो जान लऽ के जेबो आइ। ई की भऽ गेलै फोफी? ये फोफी, फोफी, की होइया आ फोफी? की भेल? पता नहीं भाभी, बहुत उल्टी करे के मन करे। उल्टी करे के मन करैया? फोफी, ई की बाजि रहलियै अहाँ? हाँ, एगो बात कहू, कुछ दिन से हमरा कमजोरी आवे, माथा चक्कर देत रहे। माथा चक्कर दैया, कमजोरी होइया? और एतबे नहीं, खट्टा मीठा खाए के सेहो मन होइया। खट्टा मीठा खाए के? अरे फोफी, अहाँ ई की बात से बाजि रहली है? सही ई कहै छी। बात जे बाजै छै से पता है ई बात की बात भऽ रहल है? कथी? ई खट्टा मीठा, ई उल्टी करना, ई चक्कर देना, पता है केकरा होइ छै? केकरा? आँय? अरे ई सब ओइ ई सब लक्षण ओहि औरत के होइ छै जे शादीशुदा महिला माँ बने वाली रहै छै। माँ बने वाली रहै छै? हाँ। यानी कि हम माँ बने वाली छियै? हे भगवान, माँ बने वाली और एक कुमारी लड़की! अरे शादी विवाह अखन अहाँके लागल है, बियाह होय वाला है, बियाह भेल है ना, लेकिन अहाँ अखन केना माँ बनि सकै छियै? भाभी, बात ई छै ना, बात छै कि अहाँ सबके बहुत दिन से हम कहै लए चाहै छली, लेकिन कोई हमर बात सुनै लए तैयार नहीं छलै। अरे बस अहाँ सब लड़का देखऽ पर छलै, शादी हमर तय करऽ पर छलै, लेकिन हमर बात सुनै के कबर कोशिश नहीं। अरे दाइ, हमरा बेटी से कबर पूछली नहीं। अरे बेटी जवान भऽ जाइ छै, जकरा घर में कुमार ननैद रहै छै, ओहि भौजाई के चिंता किया नहि हेतै? केना नहि हेतै चिंता? हमहूँ सब ने चाहै छियै कि नीक घर दुआर में खोजि के अहाँके रिश्ता नीक लगेलहुँ हँ, ततऽ जे छै अहाँके विवाह शादी भऽ जाय, हमहूँ सब फ्री भऽ जाय। कम से कम हमरो से एक बार पूछ लेती ना कि हमरा केहन दुल्हा चाही, नहीं चाही, बताइए। देखियौ दाइ, हमरो सबके जे छै हमर सबके मम्मी पापा नहि नहि पुछलकै, लेकिन देखियौ हर चीज जे छै गार्जियन के ऊपर रहै छै। ओ थोड़े ने हर अहाँ से पूछे लए जैती कि अहाँ बियाह करबै कि नहि करबै, से बताउ। लेकिन भौजी, अहाँ सबके हम सब दिन से यह बात बतबै लए चाहै छली कि स्कूले स्कूल से लऽ के कॉलेज तक एगो लड़का से हम प्रेम करै छियै। प्रेम करै छली? हाँ। ई की बाजि रहलियन फोफी? आइ जे हमरा पेट में ई बच्चा है ना, ओकरे छै। हे भगवान! दाय, अहाँ ई कते घटिया काम केलो, अहाँके पता या सारा मान मर्यादा बाबूजी के, अपन भाय के, एतऽ तक कि हमर सारा मान मर्यादा जे छै हमरा सबके मुड़ी नीचा करवा देली। हर पता या अहाँके, अगर बाबूजी के पता चलते, की कहबै हम बाबूजी के? हे भगवान, की कहबै बाबूजी के और केना कहबै कि बाबूजी हिनकर बेटी जे छन एहन काम केलखिन? हमरा तऽ किछु समझमे नहि आबैए, की कहबै बाबूजी के? यही माटी से सोना उपजे, यही माटी से हीरा मोती रे, रोटी रे भैया रोटी रे, खोजे किसाना माँ रोटी रे, रोटी रे भैया रोटी रे, खोजे किसाना माँ रोटी रे। आइ अपना बाड़ी में रंग बिरंग के साग सब्जी उपजेने छी तऽ खरीदै नहि पड़ैया, कियाकि देखब केहन समय युग चलि एलै, ततेक ने महगाइ भऽ गेलै साग सब्जी, ततेक ने महगाइ भऽ गेलै, लोक तऽ खरीदे खरीदे तऽ तंग तबाह भऽ जाइ है। आँय, गरीब आदमी कतऽसँ ओते महगा महगा साग सब्जी खरीदतै? की करू? बढ़िआँ केने छी अपना बाड़ी झाड़ीमे एते रंग बिरंग के साग सब्जी उपजेने छी ई तऽ है सुख तऽ होइया कम से कम साग सब्जी से आँय एगो बेटी यऽ ओकरो हम घटक लगेलहुँ हन ओकरो बियाह शादी चाहै छी सबेर सकाल कऽ कऽ फ्री भऽ जाइ रिश्ता तऽ फाइनल भइए गेल छै एकेटा रहि गेलै दिनके दिन दै लए एतै लड़कावला आ तकर बाद कोन दिनके दिन पड़तै तै अपन बेटीके बियाह कऽ कऽ फ्री भऽ जाय देखा भैंसी सबके देखै छा लाइदमे छेबे छै आ से देखा खाय नहि है कना पाँच कहि रहल यऽ तऽ बैस बुझा की करियै माल जाल दूगो पोसने छी दुनू माल जाल से अपन सुख तऽ होइया कम से कम दूध फूल के दूध फूल के तऽ भंडार रहैया हर हमेशा आँय की भेलौ किया तू बैसल छै आँय खैता से नहि खैता से नहि बुझा देखै छौ चुनाल बाबू छियौ के छियौ यौ चुनाल बाबू नमस्कार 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 सरकार कुटुम अपने हाँ की बात अरे दिन लऽ के एलहुँ हन दिन लऽ कऽ हाँ बुझियौ आ बाबूजी नहि एला ना अपने के। बाबूजी कनि व्यस्त छै काम काज है ने घर पर अच्छा, आ तऽ अच्छा। दिन पड़ि गेलै ए, तऽ कहलू चलू ना घरे पर घरे पर चलू नहि नहि चाय घर पान पर जाके हेतै। जरूरी नहि है कहलहुँ आँय कि 2 तारीख के दिन भेलै हन 2 तारीख के हाँ बाप रे बाप ई तऽ नजदीके दिन है यौ हाँ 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 तऽ 2 बुझियौ, तारीख के एते दिन जल्दी- पड़ल हन आ ई लिया मिठाई आहा, चलू कोई बात नहीं कोई बात नहीं हाँ बढ़िया के लिए चलू हमहूँ चाहे छी यहाँ की बेटी के सबेर सकाल बियाह शादी कऽ कऽ फ्री भऽ जाय आँय अब कते दिन अपना बेटी के अपना दरवाजा पर रखबै सरकार बढ़िया केलहुँ बढ़िया केलहुँ आबि गेलहुँ अहाँ देखियो दिन ज्यादे दिन जे है ना रिश्ता लगा भिड़ा के रखू के ने चाही सही बात चट है। मांगनी आ पट बियाह हो जाए के चाही एकदम सही की? बात कहलिए ताहि सही दुआरे फाइनल सब कुछ भइए गेलै हाँ। दिन अहाँके दइए देलहुँ जाइ छी आब सबके जते रिश्तेदार सब है ना सबके कार्ड छपा के आ बाटे पर आहा, हा, हा, हमरो तऽ नाता पिहानी दैये पड़त कर हाँ, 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 बढ़िया केलहुँ सरकार कहलहुँ चलितहुँ चाय पानी कहिए नहीं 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 घर पर नहीं अभी हम व्यस्त छी सबके कार्ड पहुंचाबे के है ना सही शादी के बात, कार्ड सही बात। ताहि दुआरे जा रहल छी ठीक छै ठीक छै नमस्कार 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 ठीक है चलै छी हम आहा हा देखहक देखहक नाम चर्चा एखन टा लेलियै दिन के आ से देखहक हमरा बेटी के आइ बियाह के दिनो चलि एलै आइ अब 2 तारीख तऽ नजदीक के दिन चलि एलै अब हमरो सर कुटुम के नाता पिहानी दै के या जाइ छी घरे पर पहिले खुशखबरी सुना दै छै घर पर पहिले हे हे बढ़िया हेतै जा जा जाय दे जा छै कनका बिना दीदी के घरे कनका जोरन मांग लाबला दही खाय के कई दिन से मन करे हुनकरा तो दही उही पौराइत रहै छै के ये बिना दीदी। हाँ कनिया। दीदी ये कनका जोरन है तो दियौ ना। बसु न दही तऽ आब कहाँ पौरै छै अखन दही तही नहि पौरै छै बुझलियै एकरा की कहियै दही कोनो शौकसँ हमसब पौर कऽ खायब हियाँ तऽ हमरा सबके दोसरे डरामा घरमे चलि रहल यऽ की बतैयै आ ये दीदी आँय। आन दिन हम अबै छलियै अगना घर तऽ बड़ा अहाँ खुश छलियै आइ की भेल खुश की रह कहली कि नहि एहन कोनो बात नहि ओहिना जे छै मोन कनि ने सुस्त सुस्त आइ लागै दीदी ओ छोड़ू कहली या फफी दाई के कहिया से घी दूध होते गीत हाँ अब दिन पड़ते तहन ने गीत होतै ओ तऽ अभी दिन उन लेके नहीं आले लड़का वाला एकरा केना बतैयै कि बियाह है तऽ हेतै कि नहि हेतै से के देखलकै हन आ गीते केकरा पड़ल है ओ ओ, ओ की छै ने अखन पूरा फाइनल नहि भेलै हन कनिया ताहि चलते फाइनल हेतै तब या दीदी हमर तऽ मन करे फोफी दाई के जे शादी होते बाप रे भोज भात खूब धूमधाम से अबे तऽ खबी के अब अपने डांसो बड़ा करबी डीजे परी क्या तऽ नन तऽ हमरो है ना फोफी दाई के देखलक हन कि हमरा अंगना में भोज होतै कि की हेतै एकरा भोजे के पड़ल छै आँय। अच्छा ठीक है ना हाथ जोड़न नहि नहि पौरलियै कनिया की कहै छी वैसे भी अखन नहि केओ खाइ छै दही तही नहि तऽ अच्छा ठीक है हम जाइ छी पौरै तऽ छलियै हे भगवान केहन केहन दिन देखे पड़े है हमरा किछु नहि हमरा फुरा रहल है ककरा लग की बाजू कोई नहीं एहन मिले है जकरा अपना दिल के हम बातो बताओ केकरा कहू? कनिया कनिया छी हाँ बाबूजी मारा बाई देखहक देखहक आइए ये ना किया बैसल छी काम धंधा नहीं छै आँय ई लिया ई लिया मिठाई है मिठाई हाँ मिठाई अरे बात देखा देखा केना बाजार देलकै अरे किया बाजार लिए यहाँ किया ने बाजार में कुर्सी लाओ कुर्सी लाओ कुर्सी लाओ कनी एगो खुशखबरी बुझलियै हन आय की खुशखबरी बुझली है? हाँ बोलती ना की बात, हम बुझतियन तऽ इनके से पूछतियै। लड़का ओता से हाँ। लड़का के बड़का भाई आयल छलखुन, ओ। बुझलियै? हाँ। आ उ दिन दै ले आयल छलखुन, दिन पड़ि गेलै अपना दाई के बियाह के। दिन पड़ि गेलै? हाँ, बियाह के दिन पड़ि गेल। अरे बाबूजी, अरे कोन दिन है से पता या? अरे 2 तारीख के दिन पड़लै। तऽ हम कहै छी जब 2 तारीख के बियाह के दिन पड़लै तऽ यहाँ के 30 तारीख के अपना मटकोर कऽ लैके है, 1 तारीख के गैपिंग रहतै आँय, आ 2 तारीख के बियाह तऽ रहबे करतै। तऽ एना करू ने कनिया, अपना नैरा फोन खिरा दियौ, तऽ खिरा दियौ सर कुटमैतामे जते कहै कन जकरा जकरा हम नौता पूरै छलियै सबके अहाँ नौता नौता दऽ दियौ। अहाँ कहियौ ने, कहियौ ने हमरा केना बारे में, बतैयै? लड़का के बारे में कहियौ ने बाबूजी समझ में नहि। कहियौ ने रिश्ता तोड़ देते हैं। हाय कथी गोंधन गोंधन में छै? हाय के भेलिए कनिया? बाबूजी। अरे के बाबा बाबूजी हमरा नहीं कहू, अब बेसी समय नहीं रहले बियाह के, 2 तारीख के बियाह छै, जे करबा के या जल्दी हाला हाली करू। हमरो टेंट वाला आर सबके बात करे के या 10 गो समाजो के कहे के या बियाह दिन रहते, किया कि हमरा बड़ टेंशन है ये बेटी के बियाह है, ओनाहितो घर एगो बनेनाइ, नया मकान बनेनाइ आ बेटी के बियाह केनाइ, दुनू बात बराबर भऽ जाइ छै। जते खर्चा घर में लागै छै ओते खर्चा बेटी के बियाह में लागै छै। बाबूजी। आँय, ताहि दुआरे बाबूजी नहीं कहू, अहाँ मोबाइल निकालू अपना नैरा फोन कऽ दियौ, अरे हमरा सारू गाँव फोन कऽ दियौ, जहाँ तहाँ यहाँ नौता अरे खिला वएह तऽ फोन हम दाइ, नहि कऽ सकै छी। नानियो गाँव कऽ दिअ फोन, नानियो गाँव कऽ दिअ, हम कनि आबै छियै बाजा वाला आर सबके देख के टेंट वाला आर सबके बाबूजी के। बुझलौ? टेंट वाला आर के कहि दै छियै ने। बाबूजी। की कहै छी बाबूजी हमरा नहि कहू, हमरा बेसी भुकाउ नहि, हमरा अरे समय सुनती ने की कहि रहलियन हँ। ओ कथी अहाँ हमरा कहै छी? इएह कहै लए चाहै छी कि नून घटि गेलै, तेल घटि गेलै, घरमे हरद घटि गेलै, आँय, ई सब तऽ अहाँ अपनो से दोकान से लऽ आबि सकै छी, दाइ के देबै पैसा लऽ एतै। आँय, हमरा या कनि टेंट वाला सबके कहै के या भाड़ा करे के या ओकरा, आँय, जाय दिअ हमरा दूगो समाजो के कहै के या। बाबूजी। हे भगवान, बाबूजी किया नहीं कहलिए? अरे केना कहिए, अब तो दिनों धरा गेलै, अब की होतै? अरे अहाँ जते आसान समझ रहलियै हमरा से नहीं भऽ रहल यऽ, केना हम कहिए? अतऽ तक कि देख लियौ सारा काम जे छै सारा चीज जे छै फाइनल कऽ रहल ओ तो छियै। जाकर टेंट वाला के गेलै कल सर समाज के कहि देतै, अगर सर समाज के सामने बेइज्जती होता हमरा कुछ नहीं कहब, किया कि हम ई बियाह नहीं करब तो नहीं करब। अरे हम बियाह ओकरा से करब जेकरा से प्रेम करै छियै, कहि देलहुँ, किया कि ओकर बच्चा के हम माँ बने वाले छियै, अरे बच्चा के साथ हम कुछ खिलवाड़ नहीं कर सकै छियै। अरे बस करू। कथी बस करू? बार बार जे छै अहाँ इएह बात बोल रहलियै, बच्चा के माय बने वाली, बच्चा के माय बन, अहाँ लागि रहलै कि हमरा सब पर बड़का एहसान कऽ रहलियै, ताहि चलते ना हाथ जोड़ के कहै छी अहूँ सब एहसान नहीं करू, खाली बस ई रिश्ता हमर तोड़ि दिअ, ई रिश्ता तोड़ि दिअ, कियाकि हम शादी करबै तऽ इएह लड़का से करबै जेकरा से हम प्यार करै छियै, और केकरो से नहीं। हाँ। हे भगवान, हाँ तऽ ई लड़की समझे वाली नहीं छै, ई अपना मन में छै। हाँ हमरा तऽ किछु समझ में नहीं आवे की बात आखिर, बताइए तऽ बताइए केना बाबूजी के। सबके बकरी में के बियाइ छै, हमर बकरी तऽ अखन तक नहि बियाइ छै, एकरा तऽ धू देने छै आ शैम्पू से आब बहि के पाल खा जेतै, एकरा बत्तू लंग लऽ जाइ छी। चल ने तू बड हमरा तंग कऽ देने। चुनालाल बाबू। ओ चुनालाल बाबू। यौ कहाँ जा रहल छै बकरी के लऽ के? एकरा लऽ जाइ छै बत्तू लंग बहबै लए। बुझाक मारबै, किया बहलै नहि से? नहि बहै छै यौ, एकरा धुलू हन शैम्पू से। अच्छा अच्छा तो कोई बता। बात, अच्छा कोई बात नहीं, कालू लइए जायब। हाँ। एगो बात अहाँके हम कहै छी। कथी बाजू ने? कहलहुँ हमरा बेटी के 2 तारीख के बियाह छै, अहाँ रहबे करबै अपने? 2 तारीख के? हाँ, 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 हाँ। ठीक छै, रहबै ने किया, समाज हे, वाला देखियौ, गप छै। देखियौ समाज वाला गप कन दूगो समाज नहीं रहतै, बर बराती के स्वागत नहीं करते तऽ फेर केना हेतै? हाँ, हाँ, सही बात छै, सही। ताहिमे तऽ अखुनका दूगो समाज के तऽ जरूरी है। हाँ, हाँ, अखुनका युग में तऽ बहुत तकतान करऽ पड़ै छै। उएह ने, उएह ने। अमहर कोई हल्ला फसा देलक, कोई अमहर फसा देलक। अपने रहबै, टाइट रहबै, कनि देखभाल कनि करबै। ठीक छै, ठीक छै, हम अपने रहब, हम तऽ सरपंच छी तऽ भाई के मन बाजत यौ? उएह ने, उएह ताहि दुआरे कहै छी बाबू। चाहत भाई के दोसर गाँव के एतऽ औरी बता देब से हेतै? हाँ हाँ, हमहूँ गेल छलहुँ टेंट वाला के, हैया केलहुँ हन, ओकरो बेना बटा किछु दऽ देलियै, सब चीज व्यवस्था भऽ गेल ये? सब भऽ गेलै, धीरे धीरे सब कोनो करै चीज छी। के दिक्कत नहि ने ये? आब कनि बाजार हाट वाला रहि गेल काम। कोनो चीज के दिक्कत है तऽ हमरा कहब आगे। अच्छा अच्छा, चलै छी तऽ झुनालाल बाबू, हमरा बहुते काज ये। हाँ हाँ, हम तऽ रहबे करब। हाँ हाँ। अहाँके बेटी के विवाह में नहि रहब से बात नहि छै, हमहूँ चललहुँ हन बतू लग ओकरा बहबै लए। चल चल ने। चलैत की होइ छै। चल। हे भगवान, एते बड़का बात अहाँ सब हमरा से छुपा के रखने छलहुँ। आँय, जब एहि तरह के बात चले तऽ किया नहीं अहाँ एको बेर कहलहुँ कनिया? बाबूजी, हम केना कहतियन ई बात बाजे वाला छन? आ केना हम कहतियन? वो तो केते हिम्मत जुटा के हम इनका कहलियन। बाप रे बाप, नाक कान कटा देलक ई कुलक्षणी, नाक कान कटा देलक। आँय, इज्जत प्रतिष्ठा के बारे में एको रत्ती नहीं सोचलक। अब हम ओहि लड़का वाला के की जवाब देबै? 2 तारीख के विवाह छै, उ लड़को वाला कर कुटुमैता में नाता पिहानी खिला दे देते, आ तो हम से खिला देलहुँ नाता पिहानी सौंसे, टेंट बाजा सब किछु हम कऽ लेलहुँ, आ तब जाके एते बड़का बात अहाँ। हम तऽ आब कतहु भऽ के नहि रहलहुँ, कतहु भऽ के नहि रहलहुँ। मन तऽ होइए फांसी लगा के मरि जाउ, नहि तऽ जहर खा के मरि जाउ। ई कुलक्षणी जे नहि करबाबे हमरा, जे नहि कराबे। अरे कुल में नाम हुनका हंसा की करे कहि रहल छथिन? अगर हुनका अगर एते पता रहते ख्याल बाप भाय के, तो एहन दिने नहीं देखे के पड़तन हिनका। झलकिन हुनका की कहि रहलखिन? अब अहें कहू, ओहि लड़का वाला के की जवाब दिया? अब कहू ना। बाबूजी, कहिए कि हमर बेटी के एहि तरह के बात छै। अगर जे उ सोच ले, अगर जे सुन लेते उ लड़का वाला, तो कितने बड़का बेइज्जती है हमरा। अगर जे जाय पोत के हम बियाह कऽ दै छियै आ बुझि जेतै उ लड़का वाला, तऽ हमरा कते बड़का बेइज्जती है। अरे आँय तही कहू। चलते न कहि रहलियन हन बाबूजी कि ओहि लड़का वाला के कोनो बहाना मारि देथिन, आ मारि के बहाना जे छै ओहि लड़का वाला के जे छै छोड़ देथिन, और ई लड़का जे छै जकरा से ई एहन तरह के कोनो बात केलकै तकरे से बजा के विवाह करवा देथिन। विवाह करा दिए, एना केना करा दिए बियाह? आ लड़का वाला के हम कोन बहाना करे ला जइए? अरे कोनो बहाना कऽ देथिन कि हम अखन बियाह गाँव समाज के लोग सुनते तऽ की कहते? बेटी के बियाह लागल चले आ तब किया एकाएक टूटि गेलै? तऽ की करथिन? छिपावे वाला बात छै। अगर छिपा के कऽ देथिन आ बेटी ओहि घर में नहीं रहतन तऽ की करथिन? ओतऽ से जे चलि जेतन तहन की हेतै? एक कुल के नहीं, दू दू कुल के मान मर्यादा बेटी होइ छै, से पता छ? से तऽ हिनका हिनका सोचे के चाही पहिले से तऽ सोचल कर ना कि हमरा सबके इज्जत पर की पड़ि रहल यऽ। ओतऽ हम घुटि घुटि के जियै छी। एना करू कनिया, लाउ तऽ ओहि लड़का वाला के फोन लगा के लाउ तऽ हम कहै छी। हमरा तऽ कतहु भऽ के नहि जियै देलक, कतहु भऽ के नहि, नहि इएह पर नहि उएह पर, बीच मझधार में हमरा छोड़ि देलक। न गेलो फोन। हेलो। हाँ चुनालाल बाबू, नमस्कार। नमस्कार नमस्कार। कहलहुँ की सरकार, 2 तारीख के जे दिन लऽ के आयल छलियै अपने, हाँ हाँ, से ई कनि कैंसिल कऽ दियौ, आगे के डेट राखू, कियाकि हमरा गाँव में छुतका भऽ गेलै। ई की बजै छै यहाँ? आयो सबके कार्डो हम बांटि देलियै, सब जगह नौता अरे खिला देलियै। हाँ, सही बात कहि रहल छन। कहलियन कि हमरा गाँव में दिया दे में जे छलै एक आदमी मरि गेलखिन, ताहि चलते जे छै हम कहै छियनि कि डेट बढ़ा देथिन, नहि हेतै तऽ अगले साल कऽ लेबै, कोइ बात नहि। आँय देखू आखिर बात की हमरा खोलि के कहू, करब कि नहि करब से बाजू। देखियौ देखियौ, ओ बात नहि छै, एहन बात छै कि हम करै लए तऽ तैयार छियै। अब छुतकामे केना विवाह शादी भऽ सकैए? दियाद वाला बात छै। अगर दियादमे नहि मरल रहितै तऽ हम तऽ बियाह भऽ जैतै। दियादमे एहन दियाद सब सुनतै, कहतै देखऽ के ने हमर आदमी मरि गेल आ एने बियाह करि रहली बेटीके, ताहि दुआरे बात छै। कहलहुँ आगे बढ़ा दियौ ने दिन। अच्छा ठीक है, अहाँ कहै छियै तऽ फेर आगे डेट बढ़ा दै छियै। ठीक छै ठीक छै सरकार, राखै छी फोन। ठीक। राखै छी। अली कहि देलखिन। देखियौ कटलै कटलै। हाँ कटि गेलै। आब ओहि छोटी से पुछियौ, उ लड़का बियाह करे ला राजी छै? हाँ बाबू, ओ हमरा से बियाह करतै। ओकरा बजा बजा अखन के अखन तोरा हम बियाह अगर वो करब। राजी है, अहाँ के जिंदगी भर के लिए जीवन साथी बने के लायक ये, अहाँ के भरोसा ये ना? हाँ। तो भरोसा ये तो लिए फोन करू आ बजाओ लड़का के। ठीक छै। बजा। बजा बजा। बुझब बुझब, अब हमर तऽ इज्जत प्रतिष्ठा ना मान मर्यादा तो तू मिट्टी में मिलाइए देला, अब तू हमरा की रख ले। हेलो मंगरुआ। हाँ फोपी। कहाँ छियै? घर पे छी। की बात? कहली कि कनि हमरा घरे आ ना, अहाँ से ना हमर भाभी हमर बाबू मिले ला चाहैया। की कहलियै? हमर बाबू हमर भाभी मिले ला चाहैया अहाँ से। केहन बात अहाँ कर छी? बस कुछ बात छै, एनाहिते एनाहिते कुछ पूछताछ करत, आ ना। हमरा डर लगे है अहाँ के बाबू अरे से। नहीं डराओ, हम छी ना, कुछो नहीं होत। किछु नहीं करबै। नहीं कुछो होतै, हम छियै ना। अरे हमरा तऽ अहाँके कोइ कुछ कर सकैया? कुछ नहि होतै, अहाँ आउ खाली। ठीक छै, हम आबै छी। ठीक, जल्दी आउ किया। ठीक। की कहलक? आबै छै भाभी। आबै छै। हाँ। बाबूजी। खाली बाबू गोर लगे कहै छै, ओकरा साथे एहन कुछो नहि करिय। आबै छी, आबै छी पहिले। बाबू, सरवा के हम काटि देबै आइ। किया? आबै छी। भौजी, अहाँ समझाबियौ ना। ना। बाबूजी। की की बुझलियै? कह रहल छी ना? आँय, अरे अखनो जे छथि समझदारी से काम लेथिन, एना करथिन तऽ गाँव घर के आदमी जानै छथिन, अनेको रंग के सवाल उठेतै। एगो रिश्ता तऽ पीटे गेलै, आब की चाहै छथिन कि दोसरो में एहन सन कोनो काम करिए ताकि इनके जीवन बर्बाद भऽ जाए? हाँ। की चाहै छी चाहे तऽ? हमर जिंदगी बर्बाद हो जाए तब तू जाके एहन काम करबा, अगर नहीं नहीं। तो शांति से बात करके हमर ओ ना शादी नहीं करवा दा। ओ ना नहीं तो ई कोदारि ले, हमरा तू काटि दे, काटि दे ताकि हम ई नर्क वाला जिंदगी नहीं जी। से अरे ई बात के इनका रहतन, ई बात के अगर इनका ध्यान रहतन तऽ एहन कांडे न करती। अगर अपन पसंद से हम शादी करबै ना तऽ जिंदगी भर खुश रहबै, जिंदगी भर। ठीक छै। फोफी, फोफी। इएह छै। बाबू। इएह छै। बाबू। जा जा। बाबू। यौ, की भेल यौ? आग देख के उठल भौजी की? समझाबियौ ना गे। ओए फोफी। समझाबियौ। ई की कर रहल है? समझा एकरा, समझा। ऐ बात आग करू देख के कनिया। उठली हन, आइ खून अहाँ करे चाहै कनिया छी अहाँ बात की? देखू, अहाँ जे छै अताउ अताउ। की बात कहलहुँ? हमरा इहे ला बदलियै हन अहाँ सब की? नहीं मगर एहन कोनो बात नहीं छै, पता नहीं बाबा के की भगल छै। देखू, कोई भी बेटी के बाप जे छै, जहन बेटी के बाप पर कलंक आबै छै तऽ कोई भी बेटी के बाप तमसा जेतै। कलंक? ताहि चलते। अरे कलंक नहि तऽ की? अरे सोच रहलियै ना, बोल रहलियै कि कलंक। अरे कोन बात के कलंक कहै छियै? मगरवा, बात ई छै कि हम ना तोहर बच्चा के माँ बने वाली छियो। की कहले? हाँ, और ताहि दुआरे हम चाहै छी कि आब अपना दुनू के शादी ब्याह कऽ के एक भऽ जाओ। हम भौजियो के कहि देलियै, बाबो के कहि देलियै, सबके कहि देलियै, अपना दुनू के शादी करवा देथुन। हाँ। हम शादी तादी नहीं तोरा से करबो। शादी नहीं करबो? हमर कतौ और रिश्ता लग रहल है। कतौ और रिश्ता लग रहल है? हाँ। ई की कहै छियै? सही कहै छियै। अरे ई की कहै छियै अहाँ? बियाह तू नहीं करबही, बियाह नहीं करबही तू। देख फोफी। बियाह तू केना नहि करबी? कनिया। देख फोफी। बियाह तू केना नहि करबी? फोफी समझा ले एकरा बात के पर। जाहि दिन बियाह में तू तू केना गलती नहि केलही करबी? ओहि दिन में देखिए, अहाँ सोचली सब ठीक नहीं कर रहल छी, कहि दै सोचली छी। नहीं। अरे अहाँ सब ठीक नहीं कर रहल छी। आ तकर बाद कहै छी हम बियाह नहीं करबै। ए गलती एक तरफ से नहीं। की भऽ रहल छै? कोनो लड़की के तू जीवन बर्बाद कऽ के आ तब चाहै छी तू ओकरा बीच में गलती धार में कोनो एक तरफ से नहीं होय, गलती दोनों तरफ से होई है। पहले अहाँ अपन बेटी के चेत लिया तब हमरा कहब। अरे मान लिए गलती दोनों तरफ से होई है, दोनों तरफ से गलती होई है। जहिया प्यार करते यार सोचलिया हां तो या तो कसम जान प्राण सब कुछ हमारा ही छे, ओइ से शादी ब्याह करब। जब आज दिन एले शादी करब त कला इनकार करे छियै? अरे प्यार मोहब्बत तो सब करे है, ई थोड़े कि जिंदगी भर सब निभावे के हाँ तऽ कोशिश प्यार करे। मोहब्बत कऽ के इज्जत के साथ खिलवाड़ कऽ के आ तकर बाद तू ओकरा छोड़ देबही? अरे छैये छोड़ एकरा देबही सबके रे? इएह शिक्षा छै। अरे ई की? अरे आइ काल्हि के लड़का सबके इएह छै कि कहै छै प्यार केकरो और से, शादी केकरो और से, लेकिन ई तऽ हम होय नहि देबै अपना ननद के साथ। कनिया, जहन एकरा गलती ठीक केली नहीं तू, कर रहल छी, गलती कहि दै छी केली ठीक तू, नहीं कर रहल छी तऽ अहाँ शादी सब करतै मिलके। के? तोरा शादी करे पड़तो। आ नहि करबही? जबरदस्ती है कि हाँ, शादी कर दियो? हाँ, जबरदस्ती है। अहाँ ननद से कहना आ तू निकल। कनिया काटि देबै जाय, काटि देबै कहि जाय, दै छी। काटि देबै जाय। रहू, कहि दै छी। देखू, सही से हम सब बात बता रहली हन। जे गलती केलिए हन अहाँ, ओहिसे पहिले अहाँके सोचबाक चाही। अगर अहाँके बियाह नहि करे के छल तऽ एहन तरह के गलती अहाँ नहि करती, आ जो गलती केलिए हन तऽ अहाँके शादी करे पड़त हमरा ननद के ओ, साथ। आ गलती करबै कोनो केना? हमरे तरफ से है, गलती तऽ ओकरो है। हाँ, ओकरा तऽ हम समझाउ ना, तैयार छी शादी ओकरा करै ला। बुझाउ। लेकिन हम नहीं तैयार छी ना शादी करे करै ला। पड़तौ तोरा। किया करबै? कोनो करे पड़तौ। जबरदस्ती है? हाँ है जबरदस्ती। हाँ। अगर शादी तू नहीं करबीही तो हम तोरा जे छै हम जाके थाना में घसीट के लऽ जेबौ, और पता छौ तोरा थाना में जाय के बाद कते नहीं होइए तऽ एकरा मूड़ी लाओ। बाबू। देख लिअ। गर्दन काट। बाबू। गर्दन काट। बाबू छोड़ दो। बियाह केना नहीं करबी? बियाह तू नहीं करबी रे। बाबू। बियाह नहीं करबी। बाबू। ठीक नहीं कर रहल छी अहाँ सब। मारि देबौ तोरा। कहि दै बियाह छी। नहीं करबी। थोड़े ला करबै। भले हमर जान चल जाए तऽ चल जाए, लेकिन तोरो जान लऽ के जेबौ आइ, लऽ के जेबौ आइ, मारि देबौ आइ तोरा। बाबूजी। देख लिअ। मारि देबौ तोरा। हट ले। नहीं। हट ले कहै छी। बियाह नहीं करबी। अरे करतै केना रे बाबूजी? लऽ जा। बियाह तऽ एकर कन्या, बियाह एकरा केना पकड़ के नहि लऽ जा, पकड़ के लऽ जाओ। बियाह तऽ एकरा करे भगवती पड़तै, लागे चाहे एकरा एकर जाओ। साथ खानदान किया नहि, सिंदूर लेकिन दियौ। बियाह तऽ एकरा हमरा ननद के साथ करे पड़तै। अगर लऽ जाओ, भगवती आगे में लऽ जाओ, आ भगवती के नाम से सिंदूर दियो, ओकरा सिंदूर दियो। गलती केली तऽ गलती बाप रे बाप, हे भगवान! देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलिए, एक माय बाप अपना बाल बच्चा के लेल कते सपना देखे छै कि अपना बाल बच्चा के शादी विवाह करब तऽ धूमधाम से करब, सब समाज के सामने करब, आ उएह बाल बच्चा एहन गलती कऽ बैठे छै ताहिके लागि के माय बापके सिर झुकि जाइ छै। हाँ, इज्जत प्रतिष्ठाके बारेमे एको रत्ती नहि सोचै छै, आ प्यार मोहब्बतके चक्करमे एहन गलती कऽ दै छै कि कतहु मुँह देखाबै लायक नहि रहै छै माय बाप। हाँ, एना करैके चाही? एना किनो नहि करैके चाही। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती ई सब केलक हँ ओहन गलती अपने सब कखनो नहि करब।